छोड़ा के लहरा में तते मन खराब भए गेलै या मुंह देखैत रही। मुंह देखैत रही आ ई तते हमरा बेटा के दवाई करा दै छलियै। बड़ा लहरा लहरा करैत रहै छी। हे रामलाल गरीबो छै ने, ईमान से खाइ छै, ईमान से। देखी तऽ खोखी छोड़ा का एहि खातिर लए गेली। तऽ ई तते दवाई कर छलै, हमर भाई बाप करी दवाई से। दवाई करै से तऽ संगे में छै लाइसेंस प्रमाण। दवाई वाली लहरा लहरा हरदम लहरा लहरा। हे बेसी फटर फटर नहीं कर कोई छै न तऽ जेबो नहीं कर, चलि जा मुआ। गरीबो छै ना, कोनो सार के द्वार पर नहीं जाइ छियै हम किछो मांगै ला। हमरा छोड़ा के यहाँ मुँह रह, एने मुँह, आ तोहर मुँह एने रह, सुखेला टटेला। आ यहाँ ने तू लहरा देखबो ना हम आबै छी से। काय काय करले तखने घुर के चल चल बेटा चल। ए तेरी नीक बेजा कहै छी सुनू ने ने ये। कह दिया। नीक बेजा कहबो ना। नीक धिया पुता बेजाय के कहबो ना, कथी नीक बेजाय कहबो? जन्माबै में पोसै में कम भीड़ पड़ै छै। चल जा, नीक बात कहै छी, नीक बात तऽ नीके नहि लगै छै। अपना ध्यान बड़ी नीक बात हमरा कहै। अपना भगत रही 12 बजे तक सुतले रहे आ बच्चा के सर्दी खोखी बुखार जे लगे कहै छी दवाई लाब दिए तऽ दवाई वाला पैसा में के ना दारू पी के अभी तऽ बड़ नीमन है ई। दारू पी के आबै छै तऽ किछो आबै छै तऽ अपना धिया पुता के सुरक्षित रखै अपना छी। धिया पुता के सुरक्षित। चलो बेसी भाषण नहीं दो हमरा ल, तऽ अखन तऽ हम रिटर्न चलि जाबी जनकपुर। चलि जाइ छै कहाँ दना किछो कहै छै नाके बतामस उठैत रहै छै। धरू या बच्चा के धरू, हमरा भारी लगैया। ल जा बेटा रे जो। अरे हे लिए ना झोरा आरू ले ना। लाओ चलू। हे ई लटका ना। हाँ हमने लटकबी छी, हम ढले लबाजी खा ढले लबा जकाँ। कहैत रही देखी जे छोड़ा कते घर घर मारै छै, हमरा निमोनिया जकाँ बुझाइए। ए हिनके निमोनिया धरते, हमर बेटा के निमोनिया पिमोनिया नहीं है। एकरे दी कपाल में तेल एटा देलका, मैं केहन चिकन छोपी छो। बार निमन तेल धैने है हिनका, नहीं ना आँख तो चश्मा लगा लो बेसी सुझैते। हे बेसी लबर लबर नहीं कर। कथी लबर लबर कर छिया? चलू चुपचाप अगाड़ी। उनटले गप सप ना जाइ छी गमैया, हमरा अपना लहरा के कोनो बेइज्जती नहीं हुआ दी। हाँ हमर नैहरा के तो हमेशा रही बेइज्जती करती। लहरा में एकरा ओकरा अंगना एकरा अंगना गिरथाइन बनैत रहै छी। आ ई बेसी बकवास करते कि चलि जाम घुर के फेर जनकपुर। कतऽ चलि जेबी? अपना बाप में देखै छी देबो दुइये डंटा मोने ठीक भए जेतौ, बड सहलियो तोरा से। जइबे नहीं कर बिल्लू, जाओ लगबू तऽ दू डंटा। एक बेर छलियै ना तऽ चलि चलि गेल सब कतौ छोड़ि के आ फेर जेबी तऽ 6 महीना के बरस दिन एबी। चलू ने लोग आरो देखते की कहते ये। मारू ना डंटा पहिले। ओहिना प्यार से कहै छियौ उठ ना। बाप एते बुझे वाली कनिया भए कऽ तब जे छै से देखै छियै बच्चा घर घर करै है। होले ले। आ बेटा तेहन कबाव छै से हमर बेटो नहीं रहै है नहीं। एकरा लग। लाउ। नीक बात कहै छै ने तऽ एना खर्चा लगै छै। सबटा धान कमबै बगैर धान भासि गेलैया, मुँह केहन लगैत रहै छै। भैंस के एक घास नहीं जाए से भैंस बिसक गेलै, बुझबी तू बात? पूरा राम कहानी अखने कहि दौ। तऽ कखनी कहियो? सुतैत काल, बैठैत काल, खाइत काल कहियो। ई हमरा बिदागरी करा के लऽ जा है कि रास्ता पर झगड़ा करे है? झगड़ा करे छै जे हमरा नीक बात भए गेलै, अपना घर परिवार के कहै छै झगड़ा भए गेलै। एना बाजे है, घरे बैठ के बात नहीं होते, रोडे पर होता है। नहीं तो तोरा की करियो, कान में गाना गाबियो। रोकन जाए। होय तेरी सुन ना। चल बेटा, चल। तोरा करै छै केना केनाइ? एकटा बात कहू तऽ हमरा पर जे मानि ले दुख भऽ लगैया, हम अहाँके नहि कहब तऽ ककरा कहब? खाली बदर खसे हमरा रे गैरे पड़ैत। ए। उल्टे पुल्टे रही खाली कहैत बीमार जा। बच्चा के लऽ कऽ हरदम हमरा झगड़ा करैया। किछो कहै छै तऽ मुँह के चेन खोलि दै 6 छै। महीना से हम बेटा के लऽ कऽ छी वही हम, आ एको दिन लाज शरम नहीं लगे एकरा। जब बच्चा के लऽ कऽ अयली बीमार बच्चा के लऽ कऽ बिदागरी कराबे गेल कि झगड़ा कर लेले लगा फेरू। मैं हमरा पर बजै छलै, कहै छलै मौगी के दऽ आयल छी एते दिना लऽ कऽ, तऽ हम ककरा खिसिएबै कहू तऽ? नहि कहन चलू। छोड़ा जे बेमार भए गेलै आब देखी ने कते दवाइ लगतै नहि लगतै थाहे ने भेटै छै। बच्चा यहाँ के तऽ दवाई के करती पड़ोसिया? हमे आबैत कला गोड़ देलको ने पैसा तैसा कनियो? देलकी कनिके मनिके तऽ ओ भरे भऽ गेलै कोन्डे भरे में खर्चा। सुनू सब ने दिन हमर मतारे बाप देतियै, बियाह केला कऽ देलक हमर मतारे बाप अपने दिएला कि आब अहाँ छी तऽ अहाँ जिम्मेवारी उठेबै हमर। तऽ जिम्मेवारी के उठेने? 6 महीना से हमर बाप मतारे उठेने चलिए। कहैत रहे जी एकदम बाप रे बाप हमर माय बाप हमर माय बाप। ना हिनकर माय बाप। गाल कते टाके बजबै छी जे बाप रे बाप फेरो ने घुरि जाय। चलू छोड़ा के अंगा पेंट देलको लबका की? तऽ ई के देने? हिनकर माय बाप देने है। देखै छी छोड़ा के पजरा मारै छै देखै छी। तऽ कहै छी तऽ सर्दी खोखी बुखार लागल छलियै। सर्दी खोखी बोखार लागल छलै तऽ घर ल दवाइ के दोकान नहि छलै। तऽ दवाइ खिबै छलै, कहलकै ये बढ़िया डॉक्टर से चेक करावला। हाँ कहलकै बारे सतमे मानै छौ की? तऽ कहलकै नहि गो से तऽ देहे कहै छै। छोड़ा के पजरा मारै छै देखै छी फूक फूक मारै छै घैचैत हेबही एकदमसँ भैंस लगै छलै ओ बापके एकदम दही सुरकैत हेबही। ना तऽ हिनकरे जी खाबै नून तेल भात आ मिरचाइ कसि कसि के खैतै मुँह में। हाँ तऽ दूध खेबही कि दही खेबही? दुनू खबै। दुनू खेबही तब देखै छी ने भैंस जकाँ भेल जाइ छी। चल चल बेटा रे चल चल। हे तोरी भैंस दे कहै छियौ तोरा बाबूके भैंस दे ये। आइ सुनै छ? नहि जेबै हम, जाउ जाउ अहीं जाउ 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 हम बुझि गेलियै। करै छै केना केना? अहाँके ने बिदागरी करबा नहि आयल छलै, हमरा झगड़ा करला आयल छलियै। हटू तोरा भैंस तोरा बाबूके भैंस बढ़िआँ छौ ने मोटगर से कहै छौ बेसी के लगै छै। चलू ने बाप रे कत ले आब किछो ने कहबो चल मिठगर मिठगर बात कहबै चल। ए ससुर भैंसुर एहि टोला पर से मुड़ी बनवा ने धरबै। बाप रे अहाँ जे चलि गेल रहियै राति के तऽ हमरा नीनो नहि होइ छलै आब नीक लगै छै ने। चलू ए, झटकार कऽ। कखनो जे सुतियै नेंग पर वाला भऽ गेलै चलू ना। कखनो जे सुतियै तऽ अहीँके याद आबै। छोड़ा सब झूठ। बीचमे रहै छलै मुति दै छलै तऽ कहै छलियै ने हँ ये बौआके पकड़ियौ ने। सब झूठ अब अहाँके। भाइ झूठ केना? से रहिती तऽ 6 महीना हमरा छोड़बे ना करती। 6 महीना तऽ कहलियै दही दूध खेतै दुनू माय बेटा जे छै से मोटेतै ताहि खातिर छोड़ि देने रहू। अपन घर छोड़ के दोसर घर में निमन लगैया ससुरा ससुरा होय नैहरा नैहरा होय। हाँ तऽ फोन करना चाही ने। फोन अहाँ करबै कि हमरा पास मोबाइल छलै से हम फोन करती हम। तोरा भौजीके फोन मोबाइलमे करै छलै कहियो ए के कथी ने कहै छलै मोबाइलमे हेलो। हाँ तो पहिले फोन करने को मोबाइल को व्यस्तो छ की कहै छलै बुझबे ने करै छलै मुरुख। कहै छलै अहाँ जे फोन करै छी ओ नंबर व्यस्त है नेपाली में बोल। हाँ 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 क्या चलू चलि एली माइयो गाम चलि गेल छै अंगनामे कोइ नहि छै तब हम गेलियै की अपना घर है स्वर्ग से सुंदर स्वर्ग में कहाँ से आया मच्छर मच्छर भी आशिक है तुम पर क्या करूं। जो गोसाई गोड़ लग लिया बउआ को लगा दियो गोड़। हेतै। बाप रे बाप तते गर्मी छलैया जे अरे जा कनी ये गर्मी लेके इनार पर से पानि आनू गा ल छोड़ा का। लू धरू जो बेटा जो आ बढ़िया से पकड़ लिए। छोड़ा के तो मारि देलकै कोन दासा बाकी रहलै यो एने छोड़ा रहे एने। आबै छियै हम बाड़ी में के डोल लेने अबै छी पानि लऽ कऽ। काना लगलै आबै छै रे यार यार मामा गाम में रहिते देखै छी ने केहन सुखा के नेने एलौ हर यार बुआ रे हर रोकनिया या देलियो ना एके बेर हम कुइए देबो। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली। और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो दुनू गोटा के वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।